हे गे घास कटनी खराब केला खेत गे, हे गे घास कटनी खराब केला खेत गे, हे गे घास कटनी। आ ढोरबा चाचा एतौ तऽ सुनिहा आशीर्वाद गे, ढोरबा चाचा एतौ तऽ सुनिहा आशीर्वाद गे, आ झोटा पकड़ि कऽ पोटा बहार गे, हे गे घास कटनी खराब केला खेत गे, हे गे घास कटनी। मौगी सब की करै है, हरे नहि फुरै है खेत में आके, आँय एक बोरा के घास काटि कऽ फिरार भऽ जाइए का। आँय हम अपना भैंसी के चलते जनेर के खेती में घास केने छी, आ से शौक से अबा आ घास का जेना बुझाइ से के खेती है का, यारे के खेती है, भतारे खेती है का। ताहि दुआरे तम बेरिया में एलियन घूमे ला टहले ला, आ जकरा देख लेबै खेती में ओकरा तऽ उठा कऽ पटकने हम छोड़बै नहि। आँय बेट खाउ की सब हमरा खेत में घास काटत सैया डाही सब, ओकरा सिया के हम चूल्ही में लगा देबै, भतार के चूल्ही में लगा देबै। आँय आ तऽ हमरा ढाउ ढीला भेल है का खेती पथारी के लागत में। आँय आ या का सोखे साखे तोड़ि लैया का। अरे तोरी बहिनी ठीके में एकटा मौगी जे घास काटि रहल खेत में बैठ कऽ, बुझा बुझा ये क्या था गे, ये निबझनिया गे, ये रुक रुक, ये बेलजिया गे, ये बेशर्मी ये तो लाल विचार हो, तो लाल विचार हो, ये बेलजिया गे, हां लाल विचार हो, ये केकरा पूछ के खेमे तो बोली, केकरा पूछ का बात तो, हां ये यार के खेती हो, भातार के खेती हो, कनी के खेती हो, कनी काटि लेली त की भ गेलै? आय ओते खेत में घास है त केकरा लागि धने छथिन? आय मुंह का ठकुटा उड़ा देबो हम, मुंह का ठकुटा उड़ा देबो। हमर गाय बियाइल है, ओकरा हरियरी नहीं देबै त दूधे नहीं लगतै। त गाय जब बियाल है त दूध तू ना खेबी कि हम खेबै की? हम त अपना खाइ, हम दोसर के किया देबै? ओकरा चोकर आन का दी, खली आन का दी, आय सानी पानी लगाई त अपना खेत में घास उपजबही कि हमरा खेत में? हे ज्यादा नहीं बाजू, हम कह दै छी। हे देखै छी लाठी, लाठी थुथना के तोड़ देब, थुथना के हम। हमरा त केकरा? हमरा केकरा? हां तोड़ देती त हम तोड़ देबै। हमरा हम त कने छोड़बै। हाय हाय देखबै कथि छै, तुम जोर छी हम। आय बड़ बचैया दोसरा के यहाँ धमकी दे रहा भाई, हम त यहाँ कला पर मसाला पीस देब। हमरा? हां आ हिनकर नहीं पसवान अच्छा मत रे बच्चा खुश हो बुढ़वा टुनकी वाला नहीं तन के मर के मर रे तोरा बीमारी धरता रे, तोरा कोई फुटता के नहीं आगे चाहिए। तू नहीं मानोगी ना तो अपने सिया के फोन करती हूँ, सिया को, और मेरा सिया तुमको टंगरी नहीं तोड़ देगा तो फिर अरे फोन करता है सिया के चाहे भतार के। आय बजर खसो ले हम अपना बेटा के फोन कर देते हैं। आय क्या बुझा कि मसमात है, हम मसमात है, मार दे तो बुढ़वा बजाबा तू क्या के क्या के बजाबा। गरीब नहीं तन इलाका वाला मैं फोन करती हूँ, अभी का भी फोन करती हूँ, और तुमको 400 नाप देगा मेरा घर वाला। ये तुम बजाओ ना, तुम बजाओ अपना सिया को, हम बेटा के फोन कर देते हैं, उसे बुला लेते हैं। सिया जी क्या हुआ डार्लिंग? कहाँ पे हो? घर पे है। क्या हुआ? मैं कहीं घास काट लिया डरा बुरा के खेत में, तो मुझे गरियाता है बहुत, मारता है मुझे। घास काट लिया तई खातिर धोरबा बुढ़वा गरियाता है? कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, अपना खेत के बगल में खेत है तो जल्दी से नहीं आओ। ठीक है ठीक है, मैं आता है, रखो। आती हूँ, आता है मेरा घर वाला। हाँ तो बुलाओ, क्या बताएगा बुढ़वा बुढ़वा बहुत पोता बुढ़वा नहीं था। अरे हम हूँ नहीं डरता है, हम अपना बेटा को फोन करके बुलाता है, तब आपको जो है अथी करेगा, खिदमत करेगा। हमको हमको तुम देने भी नहीं सकते हो। एक मिनट एक मिनट, हमर मोबाइल छै, मोबाइल घर पर भूल गेलियै, लाबू ना अपना बेटा के फोन कऽ दै छियै। कैला? ओना अकेले यहाँ में नहीं हम जाइ सकबै, बुझलियै? त हमरा मोबाइल से किया फोन कर? नहीं तो यहाँ से के बाजार में दू आदमी भ जेबै त अकेले बुढ़वा पटका जेबै हम बीच में। ओ चल एली लाइन पर, चल एली। हां लखवा वाला बुढ़वा। हेलो। हां हेलो बउआ। हां पापा कहा ना? बिल्ली बउआ छ रे। हां बाबू कहले जेना है तेरा तू जलिया खेत में। खेत में कथी भगले? जे हमरा खेत में या कथी भगली से? अरे एकटा मौगी अपना खेत में जनेर कटल कौहन, आ तै दुआरे बजलिए हन त अपना सिया के फोन कऽ देलकै हन का, आ त लाठी सोटा सब चले वाला है, बुझली? हां हां तें दुआरे तू फाना तरह बन के या। ठीक ठीक, तो दू बाप के रहबै त भीज जेबै त फेर जेबै अथी चटा देबै। राख राख तो राख। जल्दी आ। अइलियो अइलियो। बात करे भ गेलै काम। आगा की है भ गेलै काम। भ गेलै कहाँ? अब हम बेटा यार रहलै है। हमरा सिया आबै छै, हमरा सिया फरिया लेतै। सिया? हां हां, मेरे सिया जी। मसो मत मत समझो रे, हमू 4 चक्का के बेटा के जन्माया हुआ। त हमू केन केन मर्दवा के केले हरा दै छियै। हां देखाएगा। हां भन्ने बजरंग बली फरिया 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 बारे कहै छै नै जिति के न हमर सिया। चलो बाबू के के पटक ले, के पटक मार दो सार तोरा हमन को मार देबो। रे हो के पता नहीं तन हमरा सिया के मार दे। हमरा बाप के मार दो। रे हमरा सिया के मार, हमरा बाप के मार दो। उठा तो बेटा रे पगलवा के फोन कर देलकै बुढ़वा, पगलवा के फोन कर ई बहुत पता बुढ़वा हमरा मोबाइल से फोन कर देलकै। गे मोगी गे, बुद्धि हो कि ने तू केला देली फोन करेला? छे देलकै या। तू तो हमरा खून करा देबे, खून करा देबे। हम जीतब, हम जीतब पहलवान। नहीं हम आ छोड़ दो, हम पहलवानी लड़ची बुढ़ा बुढ़ा रखे। बेटा। हाँ बाबा, उसको तुम छोड़ना नहीं। नहीं छोड़ेंगे। उसको हड्डी हिला देना, पूरा तोड़ देंगे। को तोड़ देना, पूरा तोड़ देना। यस यस, आजा आजा लड़ो। फरियाली मेरे से तू तो हमरा मर्डर करवा देबे गे। हम अगला सारा पड़ा से जीतबै, तारा पड़ा से जान बचबे को होता भाग। कहिया के तोड़ देंगे, कहिया को भागो मेरे खेत में से। एगो भाग, एगो भाग भाग हे हे हे, पकड़ उठा से, उठा से, उठा पकड़। कहां है? पकड़ रे, पकड़ पकड़ो पकड़ो पकड़। रुक जा दत खाओ की रोक ढाव का धन मना दै छियो। रोक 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 रोक। मार तो भगले हो हमरा बाप के तना पटकले, तना तोरा गांव में पटकबो, गांव में। बउआ गर्व से हमर सीना चौड़ा भेला है। आइ हमर बेटा जे है एकटा बाप के जान बचेलक हन। बाबू तू टेंशन नहीं करिहा, तू हमरा फोन नहीं करता आ जब ही एन्ना क के लीजिए, एन्ना क के मार दिया सारा तरीके आता ना लागेला। सर बारे तू तो हमरो जान ल लेबे। तो तो ही नहीं कहा जा जिम खींचा जा। उठो उठो, धोखा से लागेला, धोखा से चल। अपन लोग के देख के हाथ पर चलाल कर। बेटा स्टाइल एना क के तना लियो ना ते द्वारा लागेला। आय आय जे तू पीठ पर नहीं रहता तो दोनों सब मिल के हमरा भोटी चका दी। आय तू एला बक पता हमर जान बचा चका देते, एते सस्ता भेलिया ते दुआरे बिलिया के बाप है ढोरबा सार के कुट्टी कुट्टी काट देबै। ते दुआरे कोनो झगड़ा झांझ तोरा पीठ पर रहिया तू। हां पीठ पर रहिया। आय अपने घास हो ना बेटा, किया जनमेन छियै। हां उहे मौगी कटल कौन सबटा घास। अच्छा चल अपन भैंसी, अपन भैंसी खाते बेटा खाओ की कहीं के। आय मौगी त इधर गेले सैया दही कहीं के कहाँ गेले रे? भाग गेलो, भाग गेलो, भाग गेले, भाग गेलो। नानी याद ओकरा आबि गेल होतै, नानी याद बुझियौ दर्शक बन्धु। आय उल्टे चोरी आ सीना चोरी करतै यो। आय आ ताहि दुआरे करी तऽ सियाके फोन कऽ के बजा लेलक। आय हमर बेटा के कम है। आय भोटी तऽ चका देतै का, आ हड्डी हिला देतै करेजा के हड्डी। कहलकै कि दुनू सएह पै।